नमस्कार अहाँ सबके, प्रणाम अहाँ सबके, जय मिथिला जय मैथिली। अहाँके जे अहाँके सामने आए हम बहुत अच्छा सिंगरके साथमे छी, मैथिली एक्सप्रेसके स्टार समझियौ, बहुत अच्छा, और शेर दीवाना जी के आइ अहाँ सबके हम शेर दीवाना जी से मिलबै चाहै छी। और शेर दीवाना जी की कहै लए चाहै छै पब्लिकके, तऽ पब्लिक तक ई चीज जाइके चाही। अरे हर तरहके कलाकारके मनमे होइ छै हर तरहके बात। हुनका शेर दीवाना जीके बारेमे देखै छियै लोग अलग अलग तरहके यूट्यूबपर डालना है, वायरल करना है। तऽ हम ई चाहै छी शेर दीवाना जी कुछ कहै लए चाहै छै मिथिलाके बारेमे, तऽ शेर दीवाना जी अहाँ कुछ कहै लए चाहै छियै से कहि सकै छियै, फ्री माइंड कहू। जरूर। सबसे पहिले जय मैथिली जय मिथिला, प्रणाम हाथ जोड़िकऽ। भैया हम ई कहै चाहै छियै, अहाँके तऽ प्यार आशीर्वाद बनल छै, हमरा पर बनल रहतै, पर हम एगो बात कहना चाहै छियै भैया। देख रहल छियै जे मतलब शेर दीवाना ही खाली गन्दा गाना गाबै छै, जे शेर दीवाना गानाके वायरल कयल जाइ छै। तऽ भैया हमर ई कहना छै जे एते गन्दा गाना निकलै छै भोजपुरीमे, ओ भोजपुरी गाना अपना मिथिलामे चलायल जाइ छै डीजे पर, और ओ डीजे पर जब बजै छै तऽ सबके माँ बहिन सब सब यानी सुनै छै। बताइयो भाईजी, ओ गन्दा गाना से हमर मिथिला बर्बाद नहि छै? और सेठ दीवाना ही गन्दा गाना नहि गाबै छै भाईजी। अहाँ पहिले देखियौ कि आगेके स्टार आगाँके जे भी करै छै, अहाँ ओकरो पर ध्यान दियौ। हम तऽ छोट मोट कलाकार छियै, हम गाबै छी, मानि लिअ जे कि आगाँ जे कलाकारके छै तऽ हम गाबै छी। तऽ पहिले भाईजी हम एक करके छै, जब अहाँ भोजपुरीके एते आगे बढ़ा सकै छियै, अहाँ अपना मिथिलाके नहि बढ़ा सकै छियै? अपना छोट भाय शेर दीवानाके प्यार आशीर्वाद नहि दए सकै छियै? अहाँ भी चाहि देबै कि हमर मिथिलामे हमर मिथिला भी आगे बढ़े, किएकि हम दिन राति भोजपुरी फिल्म देखै छियै आ भोजपुरी गाना सुनै छियै, तऽ ओ कोन सकै छियै? भोजपुरी हम गानो सुनै छियै तऽ ओहो गन्दे सुनै छियै। तऽ हम गाना आज गन्दा गाना हम जब भोजपुरीके सुनि सकै छियै तऽ अपना मैथिली भी हम सुनि सकै छियै, किए नहि सुनबै? जब ओहिसँ हम गन्दा गाना। तऽ भाइजी हमर एक छै जे भी एते तऽ जे हिनका शेर दीवाना जीसँ अहाँ सबके जानकारी जे मिलल हन, हमरा कहैके मतलब हिनका कहैके मतलब की छै, जँ अहाँ भोजपुरी गाना लगनमे पार्टीमे कोइ भी चीजमे भोजपुरी गानाके डीजे पे खूब नीकसँ बजाबै छी तऽ मैथिली गाना बजाबैमे की हर्ज यऽ? कुछ जाइया? विदेशी गाना बजेबै, मतलब बाहरी गाना बजेबै, अपने इलाकाके चीज नहि बजेबै, बहुत गलत बात यऽ। तऽ हिनका कहनाइके मतलब इएह छै, अगर हम अच्छा गाबि रहल छी कि बुरा, बुरा चीज तऽ अहाँ सब ओनाहिते सुनै छियै। अभी दुर्गा पूजा आबैवला छै, ओहिमे अहाँ डीजे पर की कहाँ बजेबै, हम गानाके नाम ककरो नहि कहैके लेल चाहै छी, लेकिन भोजपुरी खूब बजेबै। तऽ वएह तरीकासँ हिनका कहैके मतलब छै जे भोजपुरी बजाबै छी तऽ मैथिली बजाउ ने, की दिक्कत छै? कोइ दिक्कत नहि छै। अगर भोजपुरीके नहि बढ़ावा देबै, मैथिलीमे कोइ गन्दे नहि गैतै। तऽ हिनका कहैके मतलब ई छै। और उंगली उठेनाइ, देखियौ कोइ भी चीज कुछ आदमी सब उंगली उठबै छै, देखियौ एहि सबके अहाँ अपन जिन्दगी जीउ, और शेर दीवाना जी अपन जिन्दगी जी रहल छै, अपना मेहनत कए रहल छै, अहूँ सब अपन अपन मेहनत करू, केओ ककरो पर उंगली नहि करू। तऽ हिनका कहैके मतलब इएह चीज छै जे अहाँ सब जतेक छै भोजपुरी गाना मिथिलामे बन्द करू, गन्दा गाना अपने बन्द भए जेतै, केओ नहि गैतै फेर। एक बात और, मिथिलामे जे हमरा कमेंट भेजै सिंगर लोग छै, कुछ ऐसन सिंगर लोग छै कि देखियौ कि कोइ यदि कोइ छोटा कलाकार आगाँ बढ़ै लए चाहै छै तऽ ओकर पहिला जे बड़का कलाकार छै ओकरा पहिले दबाव डालै छै सबसँ पहिले। आइ मानि लिअ आइ शेर दीवानाके साथ भए रहल छै, काल्हि अहूँके साथ हैत, परसू अहूँके साथ हैत, तऽ ओ चीज अहाँ आरके हाथमे छै। अहाँ ओहि चीजके देखियौ, जतेक हमरा दबाव, हमरा गाना गन्दा गाना, हमरा ओहि गानापर गाली दएके यूट्यूबपर वायरल करि देलकै। आ जे मानि लिअ जे कहै छै जब गन्दा गाना छै तऽ मानि लिअ जे घरके सदस्य कोइ गलत करि जाइ छै तऽ ओहि गलतके माफ होइ छै। ओहि चीजके ओहि गानाके लए के पूरा दुनिआ तऽ यूट्यूबपर वायरल तऽ नहि करल जाइ छै, कभी यूट्यूब हर यूट्यूब पर डालल जे जाइ छै, एते जे वायरल कयल जाइ छै। हम तऽ कहै छी कि शेर दीवाना जी सबसे बड़ा चूतिया इंसान उ इंसान छै जे चीजके वायरल वायरल करि रहल किया। सबसे बड़ा चूतिया और बुरबक, जकरा मैथिलीमे बुरबक कहल जाइ, महा बुरबक एहिके लिए कहल जाइ है कि देखियौ अहाँ गेलियै गाबि नहि देलियै यौ, तऽ अहाँ तऽ गेलियै तऽ चलू जे छै से गाबि देलियै, लेकिन ओहि चीजके वायरल करना मतलब आगे और बढ़ेना, बिना पैसाके प्रमोशन करना, तऽ प्रमोशन कऽ देलकै। तऽ सबसँ बड़का चूतिया महा चूतिया ओ आदमी छै जे आदमी एहि चीजके वायरल केलकै। तऽ सबसँ गन्दा तऽ ओ आदमी भेलै ने। तऽ हमे आर तऽ कुछ नहि भेलियै, हमे आर तऽ यूट्यूब पर हले साला ओकरा वायरल कए देलकै। तऽ अहाँ सबसँ हमरा इएह यए कि देखियौ वायरल करैवला आदमी सबसँ बड़ा बेकार आदमी छै। शेर दीवाना बेकार नहि छै, शेर दीवाना अगर गाना गेलकै तऽ 2 लाख लोग देखलकै, 5 लाख 10 लाख देखलकै, लेकिन वायरल एक एहन चीज छै जे वायरल होइके बाद करोड़ों लोग देखै छै। तऽ वायरल करे वाला आदमी गलत छै। तऽ सबसँ पहिले जकरा चैनल पर अहाँ वायरल देखै छियै ने सार ओकरा बाँस कऽ दियौ, नीक जकाँ कऽ दियौ। तऽ वएह आदमीके कमेंट करू अहाँ सब नीक जकाँ जे भाई तू वायरल किया कए रहल छी, तू तऽ आओर मिथिलाके गंदा कए रहल छी वायरल कए कऽ। हमरा एहि लए कऽ इएह लागत नहि कहल चाहै छी वायरल करैवला आदमी सबके। चलू अहूँ सबके बहुत बहुत धन्यवाद वायरल करैवला के। तो शेर दीवाना जी अहाँ सब चिंता नहीं करू, अहाँ वायरल करे वाला के बहुत भगवान तरक्की दिया। जनता का जी प्यार रहते, आशीर्वाद रहते, तो कोई दुनिया में कितनो भी अपन ताकत लगा के मर जेते तो शेर दीवाना कुछ नहीं कहेगा कि हमरा जनता के प्यार छे, भगवान का आशीर्वाद छे, अहाँ हमर भगवान छे और अहाँ के आशीर्वाद प्यार बनल रहते एहि शेर दीवाना के ऊपर। छोटका भाई अहाँ समझियो चाहे अपन अहाँ छोटा भाई मानियो, हमरा अजी आशीर्वाद प्यार अहाँ के बनल तो हमरा कुछ भी नहीं मानते। हमरा बहुत धमकी, बहुत जान से मार दूंगा, ये कर दूंगा, बहुत ऐसा सिंगर लोग करै छै मिलके कि शेर दीवाना गाना गाना छोड़ दे। अजी मान लिया ई जे हमरा जे कहै छै छोड़ देले, ई जे बड़का स्टार ई सब करै छै ओ अच्छा करै छै। अहाँ भाईजी हमर कहना ई छै जकरा यूट्यूब पर से अहाँ ई गाना ई गंदा शेर दीवाना गाना के वायरल करै छै, अहाँ ओकरा ओकर सुनियो मत, ओकरा कंपनीके सब्सक्राइब मत करू। एहि दुआरे ओकरा कंपनीके सब्सक्राइब नहि करू, ओ खुद गंदा गाना गाके वायरल करि रहल छै। हमरा जब ओ अपन गंदा गाना वायरल नहीं कर रहल छै पर शेर दीवाना गंदा वायरल अरे किया वायरल पता छै भाईजी? ओकर सब्सक्राइब मिले, ओकर व्यूअर्स मिले, ओकरा पैसा कमाबे, ओहि दुआरे हमरा ओ गारि दए के वायरल केलकै। तऽ ई चीज अहाँके हाथमे छै, अहाँ ओकरा गानाके ओ कंपनीके सब्सक्राइब मत करू और गानाके व्यूअर्स नहीं दियौ, कियाकि ओकर कमाइ भए रहल छै भाईजी। गलत सब अपन नाम कमाबै लए वायरल करै छै। अब मतलब चला कि वायरल ककरो कहि देलियै आइ चलू फलना गायकके वायरल करल जाय, चिलना गायकके वायरल करल जाय। ओहि वायरल से की होइ छै, जेना खेसारी जी के छै वायरल कए दै छै, एक रत्ती कोनो बात होइ छै तऽ ओहि वायरल से की होइ छै, वायरल डाल देलक, अपन यूट्यूबके नाम कमा लेलक, सब्सक्राइबर बहुत सारा भए जाइ छै। तऽ ओहिके लिए लोक करै छै। तऽ कोइ नहि, अहाँ सब एतने कहब जे कोइ नहि एहि सब चीजके चिंता नहि कर, देखो नहि। चलू ठीक छै, अहाँके जे भी शेर दीवानाके जे भी गानाके जतेक छै अहाँके एहि वीडियोके डिस्क्रिप्शनमे हिनकर गानाके लिंक मिल जायत। अहाँ सब अच्छा से देखू, अच्छा से ओहिमे कमेंट करू, लाइक करू अहाँ सब। और हमरा चैनलके जे सब्सक्राइब नहीं केने छियै ओ आदमी अहाँ हमरा चैनलके सब्सक्राइब करू और बेल जे घंटी छै हमरा अपना हिसाब से घंटा टन टन ओकरा जरूर दबाउ अहाँ सब। तऽ हमरा बहुत नीक लागै छै अहाँ सबके बीच बीचमे बार बार आबैत रहै छी हम। और एहि बार पिछला बार हम खुशी यादव जी के बीच साथमे एलियै और अहाँके मैथिली एक्सप्रेस अमजन म्यूजिक के जे सेकंड स्टार या अहाँके शेर दीवाना आइ हुनका मिललहुँ हन। काल्हि हम फिर कोनो कोई भी है ओहि तरहके जे भी हमरा चैनल से सबसँ मिलबैत रहब एनाहिते। बहुत अच्छा अहाँके प्यार मिलैया हमरासँ। तऽ शेर दीवाना जी एक बार अहूँ कहि दियौ अपना मुँहसँ, अहाँके फैन या सब्सक्राइब करै लए अहूँ कहि दियौ। हाँ भैया, मैथिली एक्सप्रेस के सब्सक्राइब करना अहाँ तऽ नहिए भूलब, कियाकि शेर दीवाना के रिक्वेस्ट या और जरूरी बात करे सब्सक्राइब आ बेल घंटी के दबेना नहीं भूलबै, कियाकि नया नया वीडियो जतेक भी हमर रहत सब मैथिली एक्सप्रेस पे एक से एक चढ़ैत रहत और जे भी हमर गाना हेतै मैथिली एक्सप्रेस से ही से रिलीजिंग हेतै। और अमन भैया बहुत बढ़िया आदमी और ऐसन डायरेक्टर चाहे अहाँ जे भी समझियौ ऐसन आदमी सबके मिले कि छोटा कलाकार के एते बड़ा हेल्प केनाइ सबके बात नहीं चाहे। देखियौ सेठ जी, हमरा की चाहब अहाँ या कोई भी, हम एतने चाहै छी केओ भी सिंगर है, गरीब फैमिली से है या बड़ा फैमिली से, सिंगर सिंगर होइ छै, सिंगरके जब तक बढ़ावा नहि देतै, कुछ लोग की करै छै सिंगरके बढ़ावा नहि दै छै। तऽ हमरा पास हम एहन चाहै छी हमरा पास केओ भी सिंगर आबै, हे भगवान हम कहै छी कोई भी छोटा या बड़ा आबै हम सबके साथ दिए, सबके सपोर्ट करिए, सब आगे बढ़ाए। तऽ जे भी छै और जे भी कलाकार अगर आबै लए चाहै छै हमरा कंपनीमे तऽ डिस्क्रिप्शनमे फोन नंबर देल छै, फोन नंबर पर अहाँ फोन करि सकै छी, हमरा हमरासँ कॉन्टैक्ट करू और अहाँ रिलीजिंग कऽ सकै छियै। मैथिली एक्सप्रेस चैनलसँ हमरासँ जुड़ू और हम अहाँके बहुत बढ़िआँ सपोर्ट करब। अहाँ देख रहल छियै शेर दीवानाके जे तरह या खुशी यादव जीके हम सपोर्ट कऽ रहल छियै, अहूँ सबके सपोर्ट करब। अहाँ सबके इंतजार रहत अमाना की कऽ मैथिली एक्सप्रेस अमचन म्यूजिक का। तऽ अहाँ सब जल्दी से जल्दी आउ, एहि फोन नंबर या ओहिमे फोन करू और जल्द से जल्द आउ। पता यऽ अहाँके सहरसा जिला बलुआहा। ठीक छै, बाय बाय। हम एतने ज़्यादा आब कुछ नहीं कहल चाहै छी, एक साथमे हम दुनू कहल चाहै छी मैथिली एक्सप्रेस चैनल के सब्सक्राइब जरूर करू। ठीक छै, bye bye, see you, tata.